प्रणाम सबके, हम आरती मिश्रा मिथिलाके वासी, समस्त मिथिलावासीके गोर लगै छी। मिथिलाके वासी चैनल पर अहाँ सबके बहुत बहुत स्वागत यऽ। आइ नरक निवारण चतुर्दशी छियै, तऽ ओहिके उपलक्ष्यमे हम एगो महादेवके गीत गबै छी। अगर अहाँ सबके नीक लागत तऽ अहाँ सब अपन आशीर्वाद हमरा भेजब। हर हर महादेव। कहथिन मैना सुनो हे नारद, करब नैहन जमाय गे माय, करब न एहन जमाय। कहथिन मैना सुनो हे नारद, करब नैहन जमाय गे माय।